एखने हमर यूट्यूब चैनल राज रोहित मैथिल के लाल बटन दबा कर सब्सक्राइब करी और घंटी के निशान के दबावी ताकि हमार अधिक से अधिक अपडेट अपने लोगन के बीच जल्द से जल्द पहुंचे। अहिना एक बेर होली रहे, होली में हम भांग खा लेने रहिए। पहिल बेर भांग खाए वाला के दशा सब बुझै छियै जे की दशा होइ छै, बाप जान हम कहियो नहि खेलने रहै तऽ नाना याद अबै छै। यौ अहाँ जाइ छी घर पर, किछु भऽ गेलै? अच्छा खाना खा कऽ अबै छी, ठीक छै। अहिना होली में भांग खा कऽ रहिए गुप्त, माथा रहे घन चक्कर से ऊपर भऽ गेल चकरा कऽ सुत। हम जखने घर गेलियै तऽ कनिया के हल्ला केलियै, ये सुनै छियै? कनिया के रहतै घर तहन ने सुनतै। हम तऽ महिषक खटाल लगमे हल्ला करियै। हँसी लगैया तऽ कनिक के के हँसै छै, जोरसँ हँसबै। हँ बेसी नहि हँसू, डायबिटीज भऽ जायत। अहिना हम महिषक खटाल लग गेलियै, हल्ला केलियै, ये सुनै छियै? नहि सुनलकै। डेग आगाँ बढ़ेलियै, महिषक पूछ पकड़ा गेलै। हमरा तऽ आदंकसँ बुझियौ प्राण जा जा से बचल जे हमरा भेल कनिया के केस एते मोट केना भऽ गेल, कनिया के केस एते मोट केना भऽ गेल। जहन हाथ कनिक आगाँ बढ़ेलियै तऽ महिषक दोनों सिंह पर हाथ गेलै। हमरा तऽ बुझू हार्ट अटैक से बचि गेल। हम कहलियै हमरा पड़ोस में के आबि कऽ दू ईटा धऽ देलक जे एते बड़का बड़का टेटर भऽ गेल। ओ महिष रहे की बजतै, हमरा एकटा अंक दूटा देखाय ओ महिष रहे। हमरा तऽ भेल जे कनिए है, हमरो कनियाके महिष से कम दावा नहि छै। अहिना हाथ आगाँ बढ़ेलियै, हाथ गेलै महिषक मुँहमे आ महिष जोर से कहै छै माँ। हमर सबटा नशा टूटि गेलै। उम्हर से माय हमर दौड़ल दौड़ल एलै, कहलकै बौआ रे बौआ तोर कनिया के किदन भऽ गेलै। हम कहलियै कि भोरे तऽ कते सुन्दर रहै, एना खुशखबरी नहि सुना। तऽ मेरे बौआ के किदन रोदन भऽ गेलै कनिया के रो। हम कहलियै कने किया छै, खुशी के बात छै, हँस ना। कहलक नेरो कनिया के तऽ लकबा मारि देलकै। हम कहलियै कनिया के लकबा मारि देलकै? तऽ हँ कनिया के तऽ लकबा मारि देलकै। हम कहलियै से की गई? तोरा बौआ रे कनिया जे हाथ एना केलको, टांग जे आगाँ बढ़ेलको से अहिना छौ। हम कहलियै गई देखी तऽ ओकरा हाथ में मोबाइल छै, घोड़ा नहि रहे मोबाइल रहे। कहलकै गे देखी तऽ ओकरा हाथ में मोबाइल छै। कहलकै हँ रे बौआ मोबाइल छै। हम कहलियै झूठे पूछ के खुशखबरी किया दै छै, हमर कनिया के किछु नहि भेलैए, ओ तऽ एकटा सेल्फी लऽ रहल छै। जाने के लागल होत भोजगर थोड़े बजा देबै। आ हमें बेसी दम लगे, जोर से कहै छै हट। बेंग आबि गेलै यौ। आब कार्यक्रम काका बढ़बी और हंस हंस दै छी सुंदर सन भाव नृत्य रखी, जिनका अपन लोग बहुत रास प्रेम देलक तो बंद करना भऽ गेलै।